मंगला, ये तो ठीक नहीं चले। वादा कले हमरा से शादी करे के, अब बियाह तू ओकरा से कली। उ लड़के ठीक है कहे चले, तू धोखेबाज मक्कार इंसान छे, एक नंबर के कमीना छे, समझली? मगर ये बात तू समझ ले, हम मेरी गोरू लड़की नहीं छो, तोरा से बदला लेके छोड़बो, समझली? अरे, तू हमर बात समझे के तो कोशिश बाकी तोहर बात करो, हट करे, हमरा देह में हाथ नहीं लगे तू, कह देलियो। अरे, तू पहले बात समझबी पूरा तब ना। हम किछ तोहर बात नहीं सुन। कथी सुनियो? तू बियाह के कलिए त ये सुनाबी, हम बियाह के कलिए हम सोहागत मनाबी ये सुनाबी, कथी सुनाबी हमरा? हाँ हाँ, हम बियाह कलिए, लेकिन कैला बियाह कलिए कबर तू सोचली ही, समझली ही? कथी कलिए तू? हाँ? हमरा पास मजबूरी छले, ताहि दुआरे बियाह कलिए। कथी छोड़ी हमरा पीछा पड़ल छल, हैं? गांव समाज के लोग सब हमरा थू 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 करै छल, यहाँ तक कि कोर्ट कचहरी थाना पुलिस के धमकी पूरा दऽ देलक। आ वो हम ने बियाह करे के लिए तैयार भेली, हमर बाबू के जबरदस्ती हमरा बियाह करेला। जबरदस्ती ने तोरा कोई बियाह करा देलको? तू मान से बियाह कर रे, तोरा बियाह कर तू सब। अरे, तू बात पहले पूरा सुन। हम शादी करे के लिए नहीं तैयार छल। बाबू हमरा कल के बउआ की इज्जत प्रतिष्ठा के बात है, जेना होते तेना तू शादी कर ले। लेकिन सिर्फ हम नाम के लिए शादी के लिए, बाकी प्यार हम तोरे से करे छो, तोरे से हम तोरे दिल जान से चाहे छो। तू बात समझ। आब हम क्यों ना बतेबे कि तू हमरा से प्यार करे छे? तू तो शादी के गुरार से खोले ले ना, अब हम कोना रहबे? पहले बात तू पूरा समझ ले, तू बात हमर पूरा सुन। देखिए, हम सिर्फ नाम के लिए ओकरा से शादी के लिए हैं, बुझली? वो कुछ दिन के मेहमान है। ओकरा जे है बहुत जल्द हम अपना घर से हमेशा हमेशा के लिए विदा कऽ देबै। सच में? हाँ, आ तोरा से बियाह कऽ के अपना घर के रानी हम तोरा सिर्फ बनेबो। ओकरा और ओकरा बच्चा के हमेशा हमेशा के लिए खत्म कऽ देबै। अरे, खेल तऽ अभी शुरुए भेलै हन, आगे आगे देखी की होइ है कनकी। कहाँ गेलखिन बाबूजी? सबेर सकाल नाश्ता कऽ लेथिन आ नाश्ता कऽ कऽ दबाइ खा लेथिन, से नहि जानि बाबा कतऽ चलि गेलखिन। डॉक्टर कहने छै कि सबेर सकाल नाश्ता पानी कऽ कऽ दबाइ खिया देब। कतऽ जेबै कनिया? ई देखियौ, आम तोड़े ला गेल छलियै। बुझथिन, आम तोड़े लए गेल छलखिन। हँ, अरे बाप रे बाप, नहि तोड़तियै तऽ इहो आम नहि गाछ मे रहा दितै। सब बाबूजी, तोड़ लितै। लेकिन एहि तोड़ बेर लेबे के आम जे केलकै। छन अपना पेड़ में बड़का सॉलिड सॉलिड बढ़िया बन। कनिया, कनिया, की कहै छै, इहो से नंबर होइ छै। बरसाते नहि भेलै समय पर, की करबै, की करबै? तऽ इएह तोरे चलि गेलखिन हन समय से। हिनका नहि मालूम छनि कि दबाइ बीरो खाइ छथिन तऽ समय से नाश्ता पानी कऽ लेथिन, दबाइ आर खा आराम करथिन आ जेबै। सबेरे। नहि देखै छियै, चोरबा चोरनी सब सब गाछ के सुड्डाह कऽ देलकै आम तोड़ि तोड़ि के। जा। जे छलै बचल बीच चुनि कऽ लऽ एलहुँ, नहि तऽ इहो नहि रहए देत। की करी? भने लऽ एलखिन। कहै छै कि साल भरि के फल छै तऽ आदमी के नेमान तऽ करबाक चाही कम से कम। कनिया। हाँ बाबूजी। एगो बात कहू? कहथिन ने। बुरा नहि ने मानबै? अरे नहि बाबूजी, हम किया बुरा मानबै? हमहूँ तऽ हिनकर बेटिए भेलियन। कहली कि कनिया, जे आम है ने किछु, हम कहै छी कि कनि इएह आममे से आधा दाइके दऽ अइतियै। ओहो बहाने दाइयोसँ कनि भेँट मुलाकात कऽ लेतियै, बहुते दिन भऽ। केहन बात कहै छथिन, हमर तऽ मुँहके बात छीन लेलखिन। हम तऽ चाहबे करै छलियै कि दाइके जे छै एहिमे से थोड़े आम हम भेजबा दितियै, पकि जैतै तऽ। अगर कच्चे चाहै छथिन दऽ आबै तऽ कोइ बात नहि, दऽ अबथिन, पका कऽ दाइ खेथिन आ ओहि बहाने जे छनि मिल लेथिन, नातियोसँ मिल लेथिन की। आ कहलियनि कि दाइके धरफड़मे जे छै बाबूजी, हम किछो लाओ कने देलियै। आहा, कतेक नीक विचार है हमर पुतोहके कि ननदके प्रति कते माया छै। मगर आइ काल्हिके भौजाइ ननदके तऽ फुटली नहि जेतै, देखे ला नहि चाहे है। कन 80 मन के पानी पड़ जाए ननद के देखते, 80 मन के पानी। कहलियनि बाबूजी, हाँ, कहियौ। दाइ ला जे छै एक पल्ला साड़ी चूड़ी आर श्रृंगार के सामान सब धऽ दिले, कियाकि हर बेटी के आस रहै छै कि नैहर से हमरा कुछ ने कुछ सनेस आबी आ दाइ खुश भऽ जेथिन। ताहि चलते दाइ ला हैया ई सब राखि दै छियनि, सब लेने जेथिन। हे, चूड़ियो देखथिन, हैया रखने छलियै हन दाइए ला खरीद कऽ। आ हम कहैए वाला छलियनि कि बाबूजी ई सब लऽ कऽ जैथिन, ताहि चलते राखि दै छियै ई सब। ला ला, झोरा ला, आम रख लै छी। हैया एहिमे ई सब राखि देलियनि हन, हैया एहिमे। हाँ, वाह। दाइके धऽ दै छियै आम सब। अपना तऽ छोटो खेबै, लेकिन कम से कम नमहर नमहर देखते तऽ बुझते ने कि बाप रे, कते बड़ बड़ गाछमे फड़ल छलनि हमरा। हाँ, अरे, बेटी सबके आशा रहे कि नहीं रहे से कुछ आयत है ना, वैसे आम के सीजन चले छै। हाँ बुझलियै बाबूजी। ने? हाँ, अपना तऽ छै, कोइ बात नहि। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, रहए दियौ, भऽ गेलै। वाह वाह। अरे अहाँ सनके पुतोह तऽ सब घरमे हेबाक चाही, सब घरमे। हम तऽ धन्य छी कि अहाँ सनके पुतोह हमरा घरमे यऽ। अरे बाबूजी, केहन बात कहै छथिन। अरे बेटी सनके छी उनका अहाँके। हम अपन ननद ने एक सहेली बहिन के तरह दुनू में जे छै लगाव छल हन। आ वैसे भी ननद तऽ 2 दिन के छै, उ गेलखिन अपना घर आ हम छी अपना घर, तऽ कथी के झगड़ा, कथी के सही अड़चन। बात, सही बात कहै छियै कनिया। अहाँके तऽ हम पुतोह नहि बेटी मानै छी, बेटी जेना ते हम कहै छियै ओना तऽ हर इंसान जे करे लगे ना तऽ केकरो घरमे सास पुतोह आ ससुरमे झगड़ा नहि होतै, झगड़ा नहि होतै। हाँ बाबूजी, नीक से जाइ हथिन आ दाई के कहथिन कनि फोन कऽ के हमरा से बात करे ला। अच्छा ठीक है, ठीक है। ठीक छनि, जाथिन। बुझियौ, ननद बिना हमर घर दुआर सुन लागे है। रहै जे छलै तऽ हमेशा चहल पहल रहै छलियै, अकेले मोनो नहि लागे, मन बड़ा बेचैन होइत रहैया कि जे अइतै एको 2 दिन ला आ कनि भेट मुलाकात करितै। देखियौ, सब्जियो जे छै हमर लाल भऽ गेल। बेटा मंगला, अत्ता आके बैसल छै, ए कोनो बात के परेशानी छौ की? अंठिया के कैला पूछै छौ? हैं, कोन बात के परेशानी अहाँ तू नहीं समझी छौ? जी औरत के हमहूँ देखे ला नहीं चाहे छी, से औरत के हम एते दिन से झेल रहल छी। हैं, तू कहला कि बेटा बियाह कर तऽ हम बियाह केलिए, तू कहला कि कनिया के घर में रख तऽ घर में रख लिए। हैं, लेकिन कहिया तक हम झेलबै, कहिया तक? ओकरा रानी बना के घर में रखने छा, राजा रानी बना के। पता है हमर गर्लफ्रेंड हमरा फोन कऽ के बजा के कते बेइज्जती केलकै? हैं, कहै छलै कि हमरा से वादा केला, शादी दोसर से कऽ लेला। कते हमरा दिल पर चोट पहुँचल। लेकिन तोरा की जेता, तू तऽ प्रयास मत कऽ रहल छा, तोरा कोन टेंशन है? रिलैक्स बेटा, रिलैक्स, रिलैक्स। समय के साथ चलना है सीख बेटा, समय के साथ। समय के उल्टा कखनो चलबे तऽ मुँहे भरे खसबे आ मुँह फूटि जेतौ। आँय, जे बात कहने छलियौ ना, आब ओ समय नजदीक आबि गेलै, नजदीक आबि रहै। तू जे कहै छी उएह बात हेतै। एकरा छोड़ि कऽ आ जकरा से तू प्यार करै छी ओकरे से विवाह हम तोरा करबेबो। कहिया? एते दिन से तऽ तू भरोसे दऽ रहल छह ना, कहिया उ दिन एतै? आब तोरा उ दिन के इंतजार नहीं करऽ पड़तौ, कियाकि उ समय आब आबि गेलै हन। आ उ अंत केना हेतै ओकर हम सबटा कुंडली ओकर तैयार कऽ लेलियै हन, तैयार। के एते देर छै गेट खटखटा रहल छै? के छी हैया एलहुँ? ओ नाना तू ए ए नाम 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 नाना एलै, नाना एलै, नाम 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 नाना एलै। ई बोले ले के है बौआ? ओ बाबू, नाना एलै ने, देखी ना। बाबू, गोर लगै छियै। मोता बाप रे मोता बा, कते सुंदर साड़ी है, चूड़ी सब, बाप रे कते नीक लागे है हमर बेटी, कते सुंदर नीक लागे। अचानक आँय? अरे अचानक की? केना केना आबे के भेलै? आब बस तोर मन पड़ला चलि निकाल ना ना, कते सुंदर गोल है, निकाल लो। बोल छ बुक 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 बोले रहे गान दिखा। कते सुंदर घर है बेटी तो, भैया, ओ नाना। कते सुंदर घर। आब ने बाबू। कुर्सी ओ नाना, बेटी के एहि पर बैठ के खाना खा, उएह वाला टेबल है ना? ओ आई पर बैठ के खाना खाइ छलियै। बाप रे बाप, कते नीक है, कते नीक है। हाँ, देखा ना, देखा ना, बड़का दीदी ने कार्टून। बाप रे बाप, के बेटी के ई कथी टीवी है रे? ओ एहिमे कार्टून देखै छियै, मोटू पतलू। बड़का के बड़ के टीवी, बाप रे बाप, हम तो बाप जिंदगी में नहीं देवर के टीवी देखा देखा। गाली गाली देखा देखा, ले बदले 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 बदले। बाबू, नीचा ने ऊपर में बैसा ना, तू सोफा पर में बैसा। पी पी पी। गुज गुज करे कर। हाँ हाँ बेटा, खाना ला पानि लऽ के आ। हम देखै छी बाबू कथी कथी लऽ के एलै। अच्छा, हम पानि लऽ के आबै छी। हाँ, पहिले ओ चंगेरी लऽ के आता। अच्छा। हाँ गई मिया, गई मिया, अपना गाछ के माल देवला। हाँ, अपना गाछ के माल दे। बाबू, बढ़िया करा जे तू लेने एला। ए, तोर भौजाई गेल को। अच्छा भौजी। हाँ, कहिया दाई के लिए लऽ जाओ, लऽ जाओ दाई के लिए लऽ जाथिन। अरे तुरी में केने बड़का बड़का आम है गे, देखी ने। रे बिटिया। ये दुनू आम का आम काट के खेबै नाम ना। अच्छा खई है, कते सुंदर आम है अपना गाछ के, नहीं हो बाबू? हाँ हाँ। कहता गे बेटी, देखी ना भौजाई की देल को हम तोरा ला। की छै? ए, देखी ना, निकाल के देखी ना। बाबू हो, भौजी तऽ ठीक छै ने? आ बड़ नीक, बड़ हमेशा तोरे चर्चा करैत रहै ये भौजी। जाली गे। गई मियाँ के कते नीक साड़ी है बाबू। हाँ, खरीद के लेबे केल के छल तोरा लिए भौजी, तोरा कते नीक लगतै। बड़ सुंदर लगतौ तोला पर अना के पहनबी तू अना के। ए कनिया बनि गेली, कनिया बनि गेली। जो तू ई आर कथी सब छै? देखी ने कथी कथी देलको, देखी ने, देखी ने तू। हाँ, चूड़ी, साड़ी के साथ चूड़ी, मैचिंग चूड़ी देने छै भौजी। बुझो भौजी के पता छै ना कि कोनो चीज हम मैचिंग पहिने छियै, ताहि दुआरे। अरे तोर भौजाई तऽ बड़ नीक हो, बड़ नीक। गेदाय गेदाय, भौजी सिंदूरो भेज देने हमरा ला। शौक श्रृंगार के सबटा सामान भेजने है, अलता, लिपस्टिक, काजल, सब कुछ। कहलियै दाय, पाहुन नहि दिखाई दै छथिन, कतऽ गेलखिन हन? आ समधियो नीचामे नहि छलखिन। ओहो तऽ कतौ कोनो काम से गेल।